अरे कोना के करबै हमहूँ छठी के बरतिया, मौगी के गोर छै भारी ना, हो मौगी के गोर छै भारी ना। आ हमरा बाबू दै छै गारी, मौगी के गोर छै भारी ना। ओ हमरा बाबू दै छै गारी, मौगी के गोर छै भारी ना। अरे कोना के करबै हम छठी के बरतिया, मौगी के गोर छै भारी ना, ओ मौगी के गोर छै भारी ना। ओ हमरा बाबू दै छै गारी, मौगी के गोर छै भारी ना। बाप रे, के केना के छठि पबनी करबै रे बाप? बाबूजी, पेड़ उफाड़ने जाइए। पेड़ उफाड़िया तो। एक तरफ कहै छी हम छठि के तैयारी आ दोसर तरफ हमरा कनिया के होनहारी। कखनी बीच में अगर भऽ गेलै तऽ हमर छठि पूरा नहि होत। ए बंगा के पोता रे, रे एक तो ए, की हमरा अपने दर्द के मारे। हौ बाबू, तू की करै छह आँय? की एहि पर होले? दर्द करै छी तें अथी करै छी। हाँ। तऽ तू ससुर से तऽ हटि के रहबक ना, ओते किया तू धऽ लै छह ओकरा बहू के? हो आँय, किया धऽ लै छह कस के? आई, रे मनसा। की करू, अकेले हमरा कोनो काम नहीं रे समझ तू गया। ओने की करे इधर छे रे? ठकुआ छानि रहली हन राणा माय के चलते आँय, आ बहू हमर याय याय कऽ रहल हन आ बाबू हमर भरि पाँच के डाँड़ धरने है। बाप रे। बाप रे। अब की करबै? घर में जे है नहीं कोई है तऽ करतै के? रे मनसा रे, रे तोहर बाप तऽ हमरा केना केने हो कर रे। हौ बाबू हौ। हाँ। आ, तू कथी ले जे अथी कहै छका? इधर आ, रे इधर आ। तू की करे छे रे मनसा रे? तोरा ये करत ख्याल नहीं छे। के हम तऽ छठी मैया के कारण ठकुआ छानि रहल ये यार। बाप रे। की करलियै? कथी तू करै छह हमरा बौरंग? तू किया छह सनियाल आँय? दर्द होइ छलै तें। दर्द होइ छलै तें आँय? तऽ छटपटा दियै। से तऽ नहि छरपटा देबहक, करबहक के? घर में छठ तू तऽ करतै के, हम तऽ इधर बाबूजी। पबनी नहि में। देखल जाइ छै तें करै छी। आ से तऽ सहिए कहै छह, सहिए कहै छह। बाबूजी, बाबूजी, ठोट सुखाय लगा। देखो हे। पानि ला, पानि लाब। देखो, आनि दै छी। दम धारू, दम धारू। अरे मनसा। केना कई भुटिया मौगी के भऽ गेलै बीच में खोच दही, से ने पतो नहि लगलै आ कहलकै हमरा होमानी नहि छै तऽ के है। रोकतै ओकरा? नहि बात बुझल हन, कहलकै नहि है हमरा कुछो हैं। आ देख, एकाएक की देखार भऽ गेलै। कोइ नहि कहै छै, छुपा के राखै छै। रे मनसा रे, रे जोरन फोड़ने छी मटकुरी में तऽ दही तऽ थम्मा हेबे करते न रे। बुझियौ। बाप रे। तऽ हमरा पते नहि एहि बात के बुझल आँय? उगि जेतै तब आदमी के पता लगतै। हाँ। ई बात पहिले होय के चाही। पहिले नहि कहै छै। बुझियौ आँय? पहिले कोइ बतबै छै? अब हम केकरा दिल के बतिया कहियै? रे लकबा धरो ना ससुर रे। हैं? रे ठोट सुखा जा, पानि देना रे। पानि लेबऽ के जल्दी हो। ए, माय गे my, ये घड़ी घड़ी बहू के ठोठवा सुखाई है आ कखनो कखनो होठवा सुखाई है गे my गे। रे तोरा आइया ये पानि। कोई चिंता हौ कहाँ? पानि दियौ, पानि दियौ। रे मनसा रे, उठा नहीं। दियौ my गे। आ, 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 ए, पूरा या फैर रहलै हन, हमरा बुझाय पूर महीना है आ आये करे धिया पुता कहीं छठ मैया के बीचे में नहीं दऽ दै। अखनी तऽ सोच क्यों रख तैयारी भऽ रहले है आ कहीं रात में भऽ जेतै तऽ भिसुरका हक नहीं होतै। बस बाबूजी, भऽ गेलै, भऽ की करू, की गेलै। नहि? एहन करै छी, साउस के फोन करै छियै, कियाकि हमरा कोई करे धरे वाला नहीं है आ कहीं बीच में बच्चा भऽ गेलै तऽ ओकरा के करतै गोहतर? हम करबै? अरे हम तऽ अपने मनसा रे। सहल छी, पबनी के रे, तू तैयारी ओने कऽ रहल कर छठि के तैयारी आ एने हमरा बच्चा होनारिया तै के नहीं देख, नहीं डॉक्टर देख। के बजे ने। चुप रह, तोरा माय के फोन करै छियौ। अरे बजा न रे। हेलो। आ, आ गोर लगै छी सासुजी। बाप रे बाप। की कहै छी, छठि पूजा के तऽ पूरा तैयारी केने छियै, लेकिन रुकू एक मिनट। हाय हाय, बेला जा, निर्लज्जा, my के my, हमरा बहू के तू किया छू देलक हो आय? दर्द होइ छलै तऽ हमरा लथारि मारि देलक। बाप रे, साउ सावन फोने पर के सब बात सुनि जेतै आय। आ हाँ हाँ my. कुछो के बात है का। हमर बेटी केना छै? अहाँ जेना है तेना टेम्पू धऽ के चलि आउ। अहाँके बेटी के जे है बुझियौ जे ओहन जान है का आइ काल्हि जा रहलै हन, बुझलियै? आइ बीच में कखनो धिया पुता भऽ सकै है। आ हम सहल छी का, हम पूजा के तैयारी में छी लागल, ठकुआ छानि रहलियै हन। की बाजि रहल छै? हमरा अपने घर में छठि होइ छै ने, आइ आइ देखियौ, आइ सँझुका अर्घ छी। रे तऽ अपना पुतहु के दऽ दियौ ने, यहाँ आउ ने, कन्या मन्या कऽ लेथिन। देखियौ, हम घाट पर जाय के तैयारी। ए माय ने, हमरा कोई कोई धरे वाला नहीं है का, नहीं बुझै छियै का। आइ बीच में जे भय तऽ अहाँके बेटी के धिया पुता तोरा के करतै गोत? आँय, आ यहाँ गैर तर लऽ के पोखरी में ना के जे खंगारि देबै। आउ जल्दी। बाबूजी यौ, यौ दर्द के मारे मारे छी यौ। बाप रे बाप रे बाप। गया केले हम की धारा कारू। बाप रे, आधा ठकुआ छानलियै ने, आधा नहीं छाने ले रे बा। अरे मनसा रे, घारी घारी तू जे है पेट के किया दाबै छ? आँय, एहिना में धिया पुता दबा जेतै। अरे बाप रे बाप, जेना बच्चा लगैया कान। अरे बाप रे, लिया गो, लिया गो, लिया। छट छट करैया। अरे। अरे कोनो डॉक्टरो वेद के बजाना रे नहीं जो दा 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 दा। अरे अरे टुनकी वाला रे ससुरबा रे, रे लकबा धरो ना रे। गे। रे तोरा हरारी बच्चा खैस नहीं पड़तो रे। हौ बाप रे बाप, हौ कोया तू जुग में मुर्ख हो। हाय, बाप रे बाप। घड़ी घड़ी हमरा बहुत पेट में खुद जाय छा का। हाय, अब बच्चा चपटा होतै तो देखा देबा हम। हाँ। ए हमरा बच्चा के आबै से पहले ही बुढ़बा लालेटी दाबि के मारि देतौ रे मनसा। पेट पर नहीं दम दिए के चाहिए, यह पर आके कूद जाइए। आइ कहीं छोड़ के बाहर भ जेतै तब आइ हम कहै छियै जे छठि के बाद होतै, आ ई जाय छठि में करवा दो। जा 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 जा, दम दो, दम दो, दम दो, दम दो। भुटिया कमाल करे है ई। आइ हम मना कर देखो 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 तो मस्त चले। रे पचाहता रे, रे देखी ना रे के छौ रे। बाप रे बाप। हाँ? बाप रे। कोई नहीं छियै, खोलू ने घर। बाप रे बाप। समझी नमस्कार। बापू चल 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 चल, की भेलै? ई दर्द होइ छै। तोरा नहि दर्द होइया? अइया। जा जा। रुक रुक ना ये। बाप रे बाप। मेहमान केना फोन केलखिन धर गोर पर लगै छी देखियौ ना। सासू जी। नीके गोर रहथिन। लगै छी। राखथिन। बाप रे, देखै छियै दूधी बाजा नहीं आबै बेटी। ई फल फूल छै, अरक में दऽ देथिन सबटा। बाप रे। समझी केना गे पुछकी बेटी गे, कथी भेलै तोरा गे? आँय गे हमरा कुछ ना फुराइया ये माय गे। गे में आ गई नुआ गिर गेल गई। देख। गे सख में सोहारी, ये ससुर सब केला के तरकारी। चौकी पर बैसू ने, चौकी आ पर। भइए चौकी पर। जय दही हे। देखने छथिन हमरा बेटी के एहन हाल छै, तऽ एहन हाल में हम कोना के जैसे चौकी पर जाइए? गे में आ हाँ गे गई। दाई। गे दर्द के मारे के पेट मेहमान के ओने घुसि जाथिन। देखियौ। माय बेटी के कोनो आपसी ए, बात हेतै तऽ ई की सुनथिन? देखै छियै जंतर गिरा देलकै, देखियौ। चौकी पर ले चले, चौकी देखै पर। छियै? देखियौ। भुल्लुर बाबा से लेने रहिए जंतर, जे हमरा छाड़ा कोन तरह के दिक्कत नहीं हुआ। है, तऽ करिका धागा में नीक से गाँथि के देतियै रहन, मेहमान के ओने ओने घुसि जाथिन, ओने घुसि जाथिन। गे में आ गई, गे में गे, गे में हे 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 गई, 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 गई। माय गे। आगे गे ला चल गई। मेहमान ऐ जंतर तारे बनने रहिए से गिरा देलकै हन। हाउ बाबू, बाबू जंतर रख। है गे आगे में है है, एको दिन ला शरम नहि होइ छै हिनका? केहन छथिन, शिक्षा खराब छै हिनका। है, हमरा बाबू के धक्का मारि देले यहाँ ये। देखथिन ई माय बेटी के बात छै खराब तऽ आदमी छी। बाबू जंतर रख। बाप रे बाप। डारे बन ल। दाय गे में डॉक्टर के बजाना गे, दर्द के मारे मर जब गे। इएह समय छै गे मेहमान। कोन ए डॉक्टर देलकै। ले बे पशु के आहार वाला दवाई देलकै। मेहमान कोनो डॉक्टर नहि छनि, फोन करथिन ने। आँय? हमरा बेटी के देखथिन गे माय गे। डॉक्टर दवाई चलि रहलै हन, आइ के अलावा दोसरा दवाई नहि दऽ सकै छियै। समय पूरा भऽ गेलै, ई नहि जानथिन। आँय, औरत के कदर औरत ये तो हम बुझै छै। की करियै, यहीं कहियौ पूजा पाठ के सामान तैयारी करियै कि हिनके हम देखियै। हमरा लग आउ ने। गे भाइ। हमरा लग। देखियौ, देखियौ। एहन एहन कोन छिनरा भेलै बा? अरे हट न ओतऽ से, अखनी कोन बात चलि रहल है, कोन करी बात। देखने छथिन की वाला मनसा रे, बाप के नहीं समझबी रे। रे नहीं समझली नहीं समझै है गे की रे करबै हम यह अवस्था में तोरा बाप के ओने खच्चाई देखियो आइ संस्कारक सब जखने छठि के कोनो तैयारी। लाल साड़ी वाली मौगी के देखै है हाँ त ई फैन जाइ है चल बुझलियै? हमरा लग कनी ए, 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 है है देखो केना खींचै छै है है हौ छोड़ दिन बा काय छन छोड़ै ला चल, छोड़। खराब छै हौ है हम गया बज्जर खसम कला लाल साड़ी पहन के अइलौं है छोड़ बुझियौ बुझियौ बड़ खराब देख तऽ लऽ के जाइ छै हौ बाबू केहन आदमी छै? ओकर दामाद सामने में खड़ा छियै ओकरा लाज नहि होइ है आँय उठै ई- लाज कथी के? कम से कम देखबो ने कहै छह आँय कथी देखिए बात करैया का हमरा दोसरे लीला घरे भरल हन आ ई अपन जे पैजामा के डोरी ढीला कऽ रहल हन ए बाप रे बाप नहि तऽ कोनो डॉक्टर के जल्दी फोन करथिन ए हमरा मैं बेटी के जी आब करे ने छै अच्छा ठीक है अबै डॉक्टर लग आगे जाय दे डॉक्टर लग अबै छी आय बाबू देखैत रहिया हम डॉक्टर के लग अबै छी दाय पहिले बेर बाल बच्चा होइ छै ने तऽ अहिना जे छै से चल न घाट पर फटका फोड़ो गे मैं गे मैं चल रे समझी है, लाज चल नहि होइ रे छै। लकवा धारो ना ससुर बारे करो चल रे तऽ हमरा समझी लग गेल फटका दाय। फोड़ा रे के केहन तोहर छिछोरा ससुर छौ से नहि जाय तोरा फटका के पाछे पड़ल छै एतऽ रे जहिया से समधी नहि हिनका दुनिया से चलि रहल तहिया से आह, सबके पीछे के जाय गे, बर्दाश्त कर जे पहिले बेर होइ छै ने तऽ अहिना सौंसे देह के तोड़ि ताड़ि कऽ रहै छै डॉक्टर के चलू जखन समझी मेहमान तब भऽ गेलै। आबै छै डॉक्टर साहब चल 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 हाय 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 चल नहीं जा तो टाइम करो हाय गई हाय गई फुचकी गई फुचकी गई गई हम तक ए ए ए ए ए देख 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 डॉक्टर अइले हन कहीं देखियौ ने बौके हमरा बौके देखियौ यौ डॉक्टर साहब नीचे रह कथी ले हम अइलहुँ अस्सी राजा के सवाल के लाई तैं जाई देखियौ ने यौ रुक जाइए हम देख रहे हैं दस दुनिया में एक जगह बौआ हमरा यौ बा अरे हमको बजने दो नहीं तुम लोग समझता नहीं अरे ये लेडीज है लेडीज को अंदर रखना है कहीं बच्चा बाहर से छिटका ना तो पटाखा फोड़ने चल जाएगा छठ पूजा में चलो ले अरे चलो जे करे के है ते पर कर दियो आए ऐसे बंद नहीं होगा आय अब अब बच्चा घर निकल के पटाखा फोड़ने चल जाएगा तब समझी आए, नहीं अंदर में होतै हाँ अंदर अंदर में ले चलिए सासू जल्दी लीजिए सासू जी इमरजेंसी है जल्दी बेटी हाँ, का हाँ, नाम हाँ, लगा। हाँ, जल्दी जल्दी आइए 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 अरे बा ए ए गिर मेहमान पड़ी के पड़ी ठीक से उठाथी ए मेहमान उठाएगा डॉक्टर सब कुछ करता है आइए। जा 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 डॉक्टर साहब अहाँ क्या उठा के लऽ जेबै बाप रे जा बाप हम सब नहीं जाइए आ, नहीं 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 ए दवाई दो चल न घाट पर समझी चल समझी बाप रे बाप चल समझी चल हे चल हे घाट पर बाड अहाँ फटाका खराब फोड़ो हेबै। समझी, हम चल। जानि तोरा तऽ अयबो नहि करितु रहे केहन अथी छै है है देखियौ देखियौ समझी चल चल मेहमान जखन समझ हाँ। तखन से अहाँके बाबू तऽ हमरा कथी काम ले तू करै जाय छल। पारा नहीं पीछे लागल छा आय हमरा सब के पिछाड़ी छठि में कहलिए फटाका फोड़बे बम से एको बेर नहि कहलखिन जे हमरा बेटीके होनारी छै तऽ कनि पुआ बना लेतियै कनि खीर बना लेतियै रहे कनि कचरी मुरही झिल्ली आर लऽ कऽ अइतियै रहे ने ए माय हमरा तऽ पतो नहीं लगलै जे कहिया ओटीपी गिरेलियै आय पतो नहीं लगलै ऑटोमेटिक बुझियौ जे जखन जे भऽ गेलै हन नमहर तब जाकऽ पता लगलै हमरा एक हाँ। एक तऽ जेना ने फोन केलखिन से एलियै दौड़ल आ जखन से एलहुँ तखन से अहाँके बाबू केना हमरा पर लागि गेलखिन अपना जनतब हम मना कहैत रहै छी कि बेसी हाँ हाँ ही ही नहि करू नहीं तऽ हाँ हाँ में हूँ हूँ भऽ जायत जा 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 जा। देख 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 हाँ। ठीक भाई ई बाप रे रहि रहि के तू किया हमरा सबके धऽ लै छहक आँय ससुर हमर ससुर बात कहतै कि नहि की अब कहतै गरम है बात की कर जा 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 यौ की भेलै जा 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 भेलै हाय की भेल हाय की भेल आहा बता ने की भेल यौ हमरा ऐ नाथुन छै कि नाथ हमरा नाथुन की छलै भेल कि की नाथ? भेल कथी नाथ कोन नाथ री हमरा बेटी ऐ, कोन बच्चा कोन भेलै कोन बच्चा भेलै हाँ। अरे ओकरा तऽ गैस भरल छलै साइड में दू सुइया मारलियै तऽ भौं भौं पागल बाप रे बाप हम बेहोश भऽ जेती ऐ कहाँ गेलै ऐ पेशेंट उ पेशेंट छै बताब देख देख माय गे माय देखिए देखिए ये हैं? गे गे भुटिया तू कथी ला कमाल करे छी का आय हम कहलिए धिया पेट में धिया पुता है एकर तऽ गैस भल छलै ऐ ऐ आप लोग बाद में बात कीजिएगा हमारा फीस दीजिए हम चल रहे हैं। नहि दै छी अरे डॉक्टर के साहब कहलक अहाँके हमरा धिया पुता डॉक्टर होय वाला साहब है अहाँ जाउ अहाँके हम हम पैसा कहाँ छै जाउ? तऽ दऽ देथिन हम हमर तऽ बड़ी काल से कहै छी हमरा जा- पेट जा- फाड़ने जाइ है दर्द के मारे लेकिन अहाँ सब पूरा बात सुनैत मेहमान रहल छी हिनका तऽ बुझक बुझबाक बाबू चाही। पेट में बच्चा नहीं है ई गैस भरल छलै पेट में गाय छलै भरल आय आ यहाँ उई करै छै राति पूजा में नहि पूरी बनेने छलियै खरना आर ले हाँ हाँ उहे खा लेलियै बसिया बुझियौ है से जा, है एकदम मेहमान चना केहन लागल छी मोमोज दूर जाउ देने अहाँ की रहौ कम से कम तऽ अहाँ बुझि लेबाक चाही आ तेना नहि अहाँ धरफड़ा के फोन करियौ ए, जे हमरो सब पूरा घाट पर जानकारी जाइत नहि हेतै। छलै सासुजी। ए, धौ, आँय। जाइ छी हमे आ बिना मतलब के अहाँ एतऽ बड़ा- अयलहुँ तऽ देखियौ तऽ आइ हमरा एक राति खरना केने रहौ आइ सहल छी आ से चलू अहाँके घाट पर। जा, जा, जा। बाप जे छै से छठ है जल्दी जा। घाट पर हम अपने गाँव में चल ओ, ओ, ओ। बाप रे बाप जा देख ना है जा की भेलै बाबू तऽ झाड़ा फिर लेने है कान देख आब बुझा बाबूजी ये सब बाबूजी। चौपट भऽ गेल हमर पबनी बेकार भऽ गेल ये बेकार भऽ गेल पबनी आय ई चुनकी वाला के झाड़ा लागल छलै तऽ देखियौ, झाड़ा झाड़ा नहि लागल, लागल आय आ धोतिये में हगि लेलकै बाप रे बाप उहुं। जा ना पोखरी आ नीक से धो लिया पिछाड़ी आ धोती खंगारि दिया बाप रे बाप ये सब हमरा घर में आयल बात है यहाँ का ये सुनू ना आय चलू ना अब घाट पर घाट पर हाँ तऽ चलू ना हमरा कहाँ कुछ होय से हम नहि जेबै चलू आब लेकिन तू तो नहेबो सोनेबो नहीं केला हाँ आय किए तऽ उएह घाटे पर पोखरी वाला घाट पर उ नहा लेबै चलू ओते नहा लेबै चल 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 तैयारी कर दल ठीक से चल जेतै घाट पर बुझियौ साला हम दोसरे फेरी में चलिए पड़ल कि धिया पुता होतै ठकुआ पकेलियै आ गाय छोड़ के चुप दही बैठ रहले।